हेलो बौआ सब, देखू आइ कते रास खिस्साके किताब सब आयल हँ। हम धीरे धीरे सबटा खिस्साके किताब पढ़ि कऽ आ जरूर एकरा बारेमे बतायब कि खिस्सा केहन छै। आर सङ्ग सङ्ग इहो बतायब कि अहूँ सबके ई सब खिस्सा पढ़ैके चाही, कोन उमरके बच्चा सबके ई पढ़ैके चाही, किएकि सब रङ्गके किताब छै। बाल उपन्यास छै, 10 बरखसँ बेसियो लेल छै, 10 बरखसँ कमो लेल छै, तऽ कोन तरहके चीज छनि। तऽ हम एहि सभटा किताबके बारेमे विस्तारसँ एक एक कऽ कऽ बतायब कि कोन कोन खिस्सा केहन छै। तऽ देखू, अलग अलग खिस्सा अछि। जकर नारि चतुर होय, गप गपमे ज्ञान से छै, से देखू हैया ई अछि। फेर एकटा आओर अछि खिस्सा सुनू बाउ। ई खिस्सा सुनू बाउ अहाँ सब पढ़ि सकै छी। ओकर बाद फेर अछि चन्नाके पहाड़। चन्नाके पहाड़, एकरो हम पढ़ि कऽ अहाँ सबके बतायब। फेर एकर बाद अछि गुलरी, इहो पढ़ि कऽ बतायब कि अहाँ सबके केहन लागत। फेर अनुपम बाल कथा। तऽ ई सब सबटा खिस्सा पढ़ि कऽ हम अहाँ सबके बतायब कि ई सब खिस्साके किताब अहाँ सब जरूर पढ़ी, आर कोन कोन बौआ सब लए की किताब छनि, केहन खिस्सा सब छै, एकरा सबके बारेमे हम विस्तारसँ बतायब। ठीक अइ, आब हम रखै छी। Bye bye.